नहि दै छलै, कहली कि हमर दुल्हा कमरो से तऽ झगड़ा भऽ जेतै दुनू आदमी में। लगा दियन कनी। बाप बा। करै छी किया, की भेलौ? पगला पगला कर हली, पगले बना देलही गे। होशिया नीक नहि हेतौ, जते काल हमरा रुकेली तोरा कोन फुट जेतौ से मर जेतौ जवानी में। हाँ? तू हमरा उला हम लोग से बढ़ के भैंसे छे। आओ, ई गरीब के तोरा देखे माया नहीं लगे? हमरा नहीं। केहन चिकन छौड़ा रहू, भर गांव में संगायो, छौड़ी मौगी चक्कर में हम बल्लू भीका मंगायो गे। छोड़ के चलि गेली दोसिया, नीक नहीं हेतौ। भरल जवानी में तोरा कोरी फुटतौ गे, जेना हमरा सता के गेली आ पगला बना गेली। बुझली, नीक नहीं हेतौ। कोई आदमियो नहीं देखा। आ, एगो तो बाबा देखा है, ओकरा जाके पूछे ले, बुढ़वा बचेतै कि नहीं बचेतै। उएह ने कते पूरा हम 5 गांव घुमि एलियै, एको गांव हमरा नहि दरस एलै एको रति। यो बाबा। के है? बाबा। हे, के छ हे? कहलू कतौ के भीख भिखार जना लगे छै। कहलू, बाबा के नाम पे कुछो दऽ दियौ ने। ए, हम कथी दिया भाई तोरा? दऽ दियौ ने खाय पिए लए कुछ, बड़ जोर भूख लगल है। ए, हमरा अपने वृद्धा पेंशन कहिया आबे नहीं आबे से तो ठोरे ठिकाना नहीं रहै छै, आ खाय पी के की ठिकाना था तोरा? दे हम दे की दिए राम भाई? दिला दे राम, देने वाला सीताराम। जा जा, टोल में जा, उन्हर मांगे दे वाला देता। हमरा लग कुछो ना। खैनी खेबा? ना, खैनी नहीं खाइ छियै। एहि के सिवा हमरा डर में कुछो ना है बौआ। मोबाइल चलबै सो मोबाइल? हम कतऽ से मोबाइल चलाबै? बूढ़ आँखि लऽ के मोबाइल चलायब? हमरा हाथ देखल बात खत्म। कहलिया की हो, एहि गाँव में 10 दिन पहले करो बिहो भेला लड़की के? बियाह शादी भेले से हमरा नहि ध्यान है, कतऽ बियाह शादी आ की भेल नहि भेल से। ए देखियो, देखियो, देखी भागल जाय भैंस। हे। नीक नहि हेतै बाबा। देख लही, तोरा चक्कर में भैंस लेटा गेलै थाल में के। आब एकरा धोअ पड़तै कि नहि? हाँ? तू हमरा उला हम लोग से बढ़ के भैंसे छे। आओ, ई गरीब के तोरा देखे माया नहीं लगे? हमरा नहीं माया तऽ अभी जो बुआ टोल में उन्हर जाके पूछिए आ मंगिए। हाँ, दे दे राम, दिला दे राम, हमरा ले नहीं कुछ दे देबो। गे दाय, गे दाय, गाँव में केहन चोरनी मौगी सब छै से नहीं जान। बुझक तऽ काल्हि खुना हम देख के गेलो हन, सौंसे खेत में जे छै घास भरल छलै, आ आइ जे हम एलहुँ एको टा ठमन हमरा घास नहीं दिखाई दै छै। आ, बुझक तऽ धोचिया सबके सबटा घास में काटि के ले गेल। एकर मतलब कि हमर माल जाल छै तऽ हम घास नहीं काटब? हमरा घास के जरूरत नहीं है? मांगे से के बात छै। एते तऽ मुड़िए पकड़ के हम तऽ छोड़ देब। ए माल, ए माल। बुझता के हमरा माल कहै छै? कोन बुआ पोता है की भेल माल के? खाने जाबे कटिए तऽ पकड़ छलै खाना। ए दीदी। दीदी लाल पेला तऽ दीदी। कहलू एगो बात कहू। बाप बा। करै छी किया, की भेल? पगला पगला कर हली, पगले बना देलही गे, पगले बना देलही गे। कोन ए पगला! जन्म के छौरी बदला चुकाली गे। कोन छोड़ी तोरा पागल बना देलकै? केकरा से बदला चुकाबै छी? ओकरा दोसिया हमरा तऽ धोखा देलकै। हैं? ओकरा नीक नहि हेतै, ओकरा बज्जर करतै, ओकर छेआ मरि जेतै जवानी में। अरे केकरा बच्चा फंसाओ, बाज न। हमर माल धोखा दए देलकै। तोहर माल धोखा देलको तऽ कह दै छी किया, बोल ना। ओकरे खातिर तऽ हमरा एहन हालात भेलै, भीख मांगे पड़े हैं। अच्छा, गोर हाथ सही सलामत आ तू भीख मांगै छी? पगला बना के गेलै तब ने भीख मांगे छै। कहते तोरे संगे रहबो, तोरे संगे जीबो, तोरे संगे मरबो, आ दोसिया बियाह करि के चलि गेलै आ अखन के पगला बना समय में कोनो छौड़ी जे कहबी बियाह करतौ, कोई नहीं करतौ, समझली ना? कह नहीं छी किया आगे हमरा डिटेल बता, की भेलो हन? कहलू की, हाँ, 10 दिन पहिले कोनो छौड़ी के बियो भेलै अहाँ गाँव में? 10 दिन पहिले छौड़ी के बियाह, याद नहीं अबै छै हमरा। हाँ हाँ हाँ, रामा टोली जे छै ना। हे रामा टोली दीदी, नहीं त्यो बाता कै टोल में? रामा टोल में, लेकिन रामा टोल में। छोटा, पूरा बात सुनबे? हमरा पगल बटवा देता। बोलू ना दीदी। कहलहुँ कि रामा टोल में बियाह भेलै हन, लेकिन एकटा दूटा के नहि, 10-12 गो बियाह भेलै हन हुआ। ना ना, ओ हेतै 1 तारीख के शादी। 1 तारीख के? हाँ हाँ। 1 तारीख के तऽ लगन के समय छलै। माथा हमर नहीं भूका, ठीक ना? हम कह देलियो जे बियाह छलै तऽ छलै। अब एकरा आगे हमरा नहीं मालूम तू केकरा खोज रहल छी। ठीक हो, धोसिया नीक नहि हेतौ जते काल हमरा रुकेली तोरा कोन फिर जेतौ से मर जेतौ जवानी में अगर से मर जेतौ बुझली छोड़ के गेली जा, हम छोड़ के गेलियो मतलब अपन काम बनता भाल में जा जनता पागल भाई में तो ये करची लेके गर्दन के काट देबो हम। भलाई के जमाना नहीं रहले अखन। एकटा कॉल नहीं हमरा से चले है कथी कखनी से हम लटकै छी कॉल पर आ बजर खसवा के कहलियै कि गे मोटर लगा देला जे हमरा मोटर लगा दे, हमरा नहाय सोनाय में दिक्कत होय है। आ भोर से हम लटकै छी कॉल पर आ एक दुपहर भऽ गेलै, हमरा तऽ मन छटपट करे है नहाय ला जे कखनी नहाउ कखनी नहाउ। हमरा से कॉल साफे नहीं चलि रहल है, बोली फुट्टा कहि के खाली फुटानी करे पर दे रहतै। दे राम दिला दे राम देने वाला सीता। कोई my बहन छियै ये? कोई तऽ अंगना में छितो नहि छै। के कोई छै? भैया भौजी छियै ये? के छी? कनी भगवान के नाम पर दऽ दियौ, खाना पीना है रोटी आर बस यार तऽ दऽ दियौ, खा लेबै। अच्छा ठीक छै, तऽ खाना खेबै? हाँ बड़ा डर से भूख लगल है बुझलियै बहिन। अच्छा ठीक छै, तऽ आंगन में आउ ने तऽ खाना खेबै, तऽ बाहर में थोड़े खेबै, हम दै छी खाना। फट्टी लगल है से? आँय ठीक छै, हम खोलि दै छी। अहें के घर भेल? हाँ हमरे घर छै। भगवान अहाँके साक्षात लक्ष्मी आइए। आउ एहिना पर बैठू, एतऽ बैठू। दऽ दियौ कुछो खाय ले आते। ठीक छै, आगाँ बैठू खाना। भाईजी आर नहीं है कोई भैया आरी? कोई नहि छै घर पर। अले की छियै? अचार रोटी छियै। सब्जी आर नहीं है? कनी हल्का दऽ दियौ ने। नहि छै, सब्जी खतम भऽ गेलै। गे दोसिया नीक नहि हेतौ। हैयौ जेना हम मांग चांग के खाइ छियौ तोरा नीक नहि हेतौ, कुछ भी पढ़तौ गे तोर से मरि जेतौ। की कहियै दीदी, दिल के बात केकरा कहियै ये? कथी लए कानै छै? हैयौ खाना देली तऽ अहाँ चुपचाप खा के चलि जाउ ने, एहिमे कथी लए कानै छै? ये ओन नहीं पचै है हमरा ये एक रत्ती नहीं ये। कथी भेल हँ से? की कहू दोसिया के नीक नहीं हेतै, ओकरा कोरी पुरतै, ओकर जवानी में सएह मरि जेतै। से हमरा छोड़ि गेलै आ पागल बना के गेलै बुझली। हैयौ खाना खा लिअ, बाहर में जाके गाड़ी पढ़ू, हमरा अंगना में नहि गाड़ी आर पढ़ू। की कहू दीदी, पूरा गाँव ढूंढ एलू कतौ नहीं मिला दोसिया। ककरा ढूंढ एलियै? ओकरा बाप के हम श्राद्ध करवा देबै, ओकरा सएह के श्राद्ध करा देबै आप। बेटा के दाय हैं ओना नहि करू, हमरा अंगना से चलि जाउ तऽ खाइ तऽ खाइ जाउ। यहाँ पर यहाँ पर अहाँ आयल हो खाना पीना मांगल तऽ हम खानो देलहुँ। केकरा कहियै ये, घर परिवार से तऽ सेठ भागाइए देलकै, अब केकरा के? कथी लए भगा देलक हन? अहाँके कोनो कारण है तब ने। से बात छै, एगो बात कहू दीदी, बुरा नहि ने मानबै? कहू ने तऽ कथी छै? आ हमर जान रहे ने से आए हाइट के रहे बुझलियै, 2 फीट के रहे, आ दोसिया छोड़ि के चलि गेलै बुझलियै। की कहैत रहे हमरा से बुझलियै, तोरे संगे जीबो तोरे संगे मरबो, आ दोसिया बीच रहिये में छोड़ि के चलि गेलै। माने तऽ हमरा संगे छलै तऽ हमरा कथी लए कहै छी? तऽ देखबै ने कतऽ छै नहि छै से, तऽ हमे छी की जे हमरा कहै छी? कहलू की हाँ। दीदी, एहि गाम 2 दिन पहिले बियो भेलै 1 तारीख के। बियाह भेलै? हाँ। हमरा नहि पता छै बियाह केकरा भेलै। आ बताइयो ने दीदी, पूरा गाँव ढूंढ एलियै नहीं भेटलै हमरा, 5 गाँव 4 गाँव ढूंढ लियै कतौ नहीं मिललै हमरा। हटि के बात करू तऽ अहाँ हमर कनिया मनिया छै, हम कोनो बाहर निकलै छियै से देखबै? अरे हमर थोड़ी बहुत छियै तऽ अहाँ हम सटब, दोसिया तऽ छोड़ि के गेबे केलै बुझलियै, ओकर नाना के श्राद्ध करबै, ओकरा बाप के हम कुछ भी करवा देब, हमरा दिल छोड़ि के गेलै छोड़ि के भैया ओना नहि करू। बुझलियै। हमरा आंगन में एना नहि करू, हमर दूल्हा एक बटमा मारते ना करू। आए जाके एक रत्ती को हाथ रहे एक रत्ती को पैर रहे बुझलियै। हाँ तऽ हट के कहू ने, रहला हमरा देह में नहि सटू अहाँ। आए आए जाके बोली बोलैत रहे बुझलियै। एहन बातो नहि बोलू हमरा लग। कसम कहै छियै हमर दादा मरल का ने कसम, अहाँके अहाँके सएह ने मरि जा जवानी में। बजा खसबा के जीवन है के हमर से मरि तऽ हम केना रहब? नहि तऽ रहू। जेना हम रहै छी ओनाहिते अहाँ रहब बुझलियै, जेना हम देहमे मरै छी ओनाहिते मरब। हमर से किया मर जा? माय बाप मर जाता अहाँ मोर अपन जर अपन चुल्ही में धान कब गल हमरा लग नहीं लिहा ना बकवास। कलू दीदी कनी मुंह देखा दियौ ना। अहाँ मुंह कैला देखाओ? कनी देखा दियौ ना, बुझलियै, दिल के तसल्ला मिल जेतै, बुझलियै। मुंह देखाबै से कोन फायदा छै हमरा? कनी देख लेबै ने, बुझलियै। अहाँके देखियै अहाँ खाय देलियै एते आदमी नहि देख, याद करबै ने मोरारी में जवानी में ये दोसिया के भाला घोपते छोड़ के गेले, बुझलियै। ओकरो भोगते ओकरा बतारो के भाला घोपते। भाला कैला भोगते? भाला करते भगवान की भाला भोगते? भाला करते वएह भोगते, नीक के नहि हेतै ओकरा। कहले कनी देखा दियौ ने, प्यार पकड़ै छी, देखा दियौ, प्यार पकड़ब, देखा दियौ ने दीदी नहि छी, देखा दियौ ने ये, देखा दियौ ने दीदी, प्यार पकड़ै छी। हम देखा दै छी, कहू ना हट के हम देखा दै छी। ठीक है। कि ताहि से ई बजर खसा तऽ बुझाय मुंह देखने बगैर छोड़तै नहि हमरा, आ मुंह देखते तऽ चिन्हिए जेतै हमरा। ठीक छै, हम देखा दै छी। कुछ गारि दैत रहियै? नहि नहि, गारि नहि दै छलै, कहली कि हमर दुल्हा कमरो से तऽ झगड़ा भऽ जेतै दुनू आदमी। देखा दियौ ने दीदी नहि छी। अच्छा ठीक छै, जब देखे ला करै छियै तऽ हम देखाइए दै छी। ठीक। अरे तोरी भाई के, अरे तोरे खातिर हम पगला बनलियै ये, पगला पगला कर होली, पगले बना देलही गे, पगले बना देलही गे, जे सोचने रही जाने वह करके देखा देलही गे, करके देखा देलही गे। अगर तोरा नीक नहीं हेतौ तेना हमरा छोड़ के गेली, जवानी में भातार मर जेतौ गे, बुझली। हे कछुआ, अगर ई सिंदूर तोरा जवानी में मिटा जेतौ, बुझली। एहन बात नहि बोल कछुआ, तोरा कछुआ चुपचाप चलि। आब की करबी, आब तऽ बर्बाद करिए देली, तऽ आब की बर्बाद करबी? हम अपना से थोड़ा थोड़ा बर्बाद कर देलियै, हम मजबूर भऽ गेलियै तब ने शादी केलियै दूसरा। अगर मजबूर की करियै, दुनू गोरा भाई के बियाह कर लेतियै। तोरा तऽ से कहै छलै तऽ तू सुनबे ना कर छली, आइ काल्हि अगर कर छली तब तक हमर माँ बाप बियाह कऽ देलकै, बुझली कि नहि? हाँ, हमर बाप मेरे तऽ नहीं मानैत रहे, बुझली। तो हमरा कहलियै 2-3 महीना रुकि जो, दुनू गोरा भागि जा बाहर। हाँ, तो गलत बने रही बा, तू 2-3 महीना नहीं रुक पाबली। हाँ तऽ हम की बताउ, हमर दोषी थोड़े छौ, दोषी तोहर भेलो। हमर माय बाप जब जानि गेलै तऽ कुमार कखन रखती के, कते देर रखती के? अगे एने प्यार होता है गे, एने तो गे प्यार अधूरा है गे, धोसिया नीक नहीं है तो। हाँ? जे भऽ गेलै से बात खत्म कर, जो तू अपना घर बसा लिया, बुझली कि नहि? नहीं, हम तोरा लए के जेबो। हमरा तू छू नहि सकबी। नहीं गे, तोरा बिना हम नहीं रहबो, एक पल हम रह गए। बच्चा तू यहाँ रहो, अच्छा हम ये रहो, तोरा घर के मुकाबला मर जेबो आय, बुझली। रे कथी के हल्ला गुल्ला सब है? कथी के हल्ला गुल्ला कर छे तू सब? बाबा दे दे राम, दिला दे राम, देने वाला तू तो सीता। वएह छिनर जे ओतऽ मिलल छली हमरा भैंस चरबै खुमा। हो बाबा, हो हमरा बाबा। अंगना में की करै छी बुआ तू? या रोटी दलखे धोसिया। तऽ रोटी देलको तऽ बाहर में बैठ के खेबही, पानि चाही तऽ पानि बाहर में देतौ कि अंगना में बैठ के तू खाइ छी? आ तू केना शरम नहि होइ छौ जे तू अंगना में बैठे रहै छै, ओकर भीख भिखार के की पागल कहिया? हम बैठे रहै छियै, कल के खाना देले तऽ हम खाना देलियै तऽ बैठ के तऽ खाइ। खाना लऽ के दूरा दरवाजा पर दे है कि अंगना घर में बैठा के मेहमान जकाँ दे है? धूप दुआरे ठंडा में देलियै बाबूजी। अच्छा ठीक है, धूप दुआरे देला ठंडा में तऽ खेल के पील के तऽ कह जाला विदा हेतै कि बैठे के रखने छ? बाबूजी आ हल्ला गुल्ला केला करै छल तू सब? हाथ में रोटी छिते जे खाइ छै तऽ खाइ। बाबा जेले एलियै हमरा उ मिल गेलै, आब हम केना जेबै? अब इएह घर में रहबै, जहानी मारि दिअ, जा काटि दिअ, जे हेतै हम कर मान जेबै। हमरा रहबै नहि एकरा बिना हम। तू यहाँ घर में रहबाते रहबा? हाँ। ई कोन बात भेल हो भाई? कतऽ घर भेल तोहरा, तू कहै छह एतऽ रहबे हम? घर के तऽ बाते छोड़ि दे। तऽ फेर कोन दावा से कहै छह तू एतऽ रहबे हम, यहाँ घर में रह, चाहे मारि दऽ या काटि दऽ? तोरा कहबा ने तो तोरा दिल में छुई जेता हो बाबा। की बात है से? जा कथी के हल्ला गुल्ला ये? की न रे बौआ? बौआ, देलिए खाना पीना दऽ दियौ, लिया मछली कहलिए भैया। मछली राखू, जाओ बनाओ। ए बौआ खेला पीला जो निकल एतऽ से। हाँ बड़का मछली है। जा जा मछली कनी नीक से बनाबऽ के जा। गे आब छोड़ि के किया जाइ छी गे? छोड़ि के जाइ छी? ई की अरे बात के है? है? रिश्तेदार है कोई की अहाँ के? ई की बात बाजि रहल है? रिश्तेदार छै हमर, ताहि अरे दुआरे। के है भाई है? तऽ तखन ना ना, भाई नहीं छिए। भाई नहीं छी तऽ के के छियै? छ चाचा हबा? ना ना। मामा के चाचा बेटा? ना, कोई मौसी नहीं। के बेटा? नहीं। फूफा के बेटा? कोई नहीं। फेर के छ ओकर तू? बेटा नहीं, ओकर बेटा तऽ आखिर के छ भाई? हम एकर लवर छिए। लोभर छियै? हाँ। आये? ई की बाबू। बाजि रहल है? लोभर छियै हो? एकर मतलब की होइ छै, लभर के मतलब? अरे एकर मतलब ई है कि एकरा से ई छोरा प्यार करै छलै। आई रे बाप ओकरे रे कहै बाप। लोभर। तकरा लभर कहै आँय? छै? आइ हो बियाह हो शादी जे करबेला तऽ देखा सुनी केना करबै तोरा? हा आइ कोन हमरा से अथी करबा देल हा? ये ई की सुनै छी ये? ये ई के है, लवर है? पहिले प्यार करै छलै। बचपन से करैत रहिए, पूछो, बचपन से करैत रहिए। आ ये तऽ प्यार करै छलियै तऽ एनी कथी प्यार प्यारे जगह पे ना रहा देतियै रहा कि प्यार के उठा के लऽ एलियै हन एता पे? हम कहाँ लेलियै हँ, भीख मांगे लए आयल छै, हम थोड़बे चिन्है छलियै। हम ये लिए एकरे चक्कर में भटक भटक के पागल के भेष में एकरे चक्कर में मिली बोलो। देख बौआ, जहाँ तक छेलो प्यार, ओ प्यार कटि गेलो। आब इहे प्यार से चलि जो तू अपन घर। बोले तू मार दे। आँय? हाँ? बोले तू थाना में भेज दे, हम एकरा लाइए के जेबै एतऽ से हम। एकरा लऽ के जेबी? हाँ। ए बेटा, हम कोन बॉल लेबै रे? हमर बहुत ही हम पूछो तऽ भैंस चरबै जाइत रहियै तऽ पूछो तऽ लॉलीपॉप लए कऽ आनियै तऽ ओ हमरा खियाबे, हम ओकरा खियाइए, पूछो तऽ। ओ तऽ पुछिए ने, तहन ओ तऽ खतम भऽ गेलै ने, ओ बात जे छलै से बीत अब गेलै। पता, अब बचपन में दुनू गोरा शादी केने रहियै, माटि गोलिया लेने रहियै, भोला बाबा बना लेलियै। बचपन में हमरा से पहिले तू शादी कऽ लेलही? हँ, ई माटि से एना सिन्दूर रगड़ि देलियै एना मांग में। मारबा आये, केहन छी, बेशरम छी। आँय, जब एहन बात छल तऽ हमरा से शादी किया केलियै अहाँ? ये बेहाया छी एक नंबर के। आँय, लाज शरम नहि लागे है अहाँके एको रति? बच्चा में हम सब थोड़े बुझै छलियै, मट्टी मट्टी खेलैत रहै छलियै। रे बौआ, धिया मट्टी पुता में मट्टी आदमी के धिया पुता बाबू, वाला एक नंबर के मट्टी लेकिन तू अथी छा। आँय, जब एहन तरह के बात छलै तऽ गाँव घर के लोग से पूछे के चाही ना। ए तऽ हम जाने किया छलियै नहि कि पूछलहा? हम जाने छलियै हम कि ई मौगी- करैला में हम एहन छेद मौगी- हेतै। कि अलुआ मछली लाब, हमर मछली लाब आ निकलू एता से। रे बौआ, लग निकलू एता से। दे दे हमरा, तोरा हाँ, बेटा, प्यार दो पकड़ै बेटा। छियै, दे दे। ये ना केला करै छै बौआ एते भारी अनर्थ? अनर्थ लोक की कहत हमरा गाँव अरे समाज लोग के? कुछो कहे, हमरा कथी कहे? ई देखा तऽ आइ एलै, काल्हि एतै, परसू एतै, सब दिना एतै, नहि जान घर में घुसि के कथी कहतै। आँय, एतबे नहि बाबू, धिया पुता एकर वाला भऽ जेतै आ ओकर बच्चा हमरा पप्पा पप्पा कहतै, तोरा नीक लगता? आँय, गाँव घर के लोग सब कहतै तऽ की करतै? हाँ, एक बार धरालो रहियै हम खरैर में, पूछो तऽ। ओए, धराइलो रह। अरे बाप रे बाप, ई सब सुने छो तऽ मन है हम फसड़ी लटक के अपने कुछ कुछ निकलू। आँय, एक निकल, अहाँ निकलू। अहाँ कथी करबै? अलुआ करबै एता रहि के? बौआ, बौआ रे। कथी बौआ करै छौ? जे सुन न कथी कहै छियौ। आँय? एना नहि कर, बुझला की नहि? कन है तो कुछ है तो तू बियाह शादी कऽ के एकरा अपना हाथ पकड़ के लौलिए घर में। एकरा तू मांग भरने छी, साक्षी फेरा लगे, साथ फेरा लगे अग्नि के, आ तू एकरा जे घर से बाहर निकालबी एकरा साथ हाथ पकड़ के तऽ हमर की इज्जत प्रतिष्ठा? नहीं बाबा, दे दे दे, मेरा संगे दे दे, बोले मेरा संगे दे दे। हम कुछ नहि बुझै छियौ, तोहर प्यार मोहब्बत जे छल बौआ काट कुमार तक ओते तक रह दह, आब ओतऽ से नहीं प्यार मोहब्बत ऐसा आगा नहीं बढ़बह। ओकरे चक्कर में पागल हो लिया, दोसिया के चक्कर में पागल हो लिया। सुन ना। निकल निकल सरबा, हल्ला गुल्ला नहीं कर हमरा। निकलिए दा बौआ, निकल निकल गोला। निकल जाने तो मार बैठबो हम, चलिए जा। निक नहीं था। हाँ, निकल ना, सत बजे किनको अहाँके लाज शरम नहि भेल? जब एहन तरह के बात छल तऽ घर में बतैतियै रहा, परिवार में बतैतियै रहा कि फल्लाँ माँ एना एना हम करै छी, हमरा ओकरा से बियाह शादी करबा दे। आँय, आ एहन तरह के बात कहलियै आइ घिनाबे वाला हमरा। तू हमरा से माफी ताफी नहि मांगू, हम कहि दै छी अहाँ माफी लायक नहि छी। हम नहि एहिमे कुछ करब, अहाँ जाउ यहाँ से, हम नहि रखब अहाँके घर दुआर में, से कहि दै छी सीधी सी बात। अहाँके गार्जियन के फोन करै छी हम, भेज देब अहाँके। हम सुन नहि ना रे बौआ, एते केला खिसिया छ तू? अरे बाबू, तऽ हम कैला रखब एहन के हो? ओते नहि खिसवा, नहि पीतियो, आइ बुझलक एना कि नहि? घर दुआर में नहीं छलियै तऽ एहन तरह के बात भेलै, काल्हि बाहर परदेश चलि जेबै तऽ घर में आके मनसा मर्दावा के रखतै। नहि एते आइ के बाद ओते तू नहि पीतो, बुझि गेलही ना? आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, आइ के बाद दोबारा एहन गलती नहि हेतै। बाबू, रखे के है तऽ तू रखा, हम नहीं रखबा एहन कनिया के। तू हमरो इज्जत प्रतिष्ठा बुढ़ेबे कि इज्जत प्रतिष्ठा हमर रखबे, से हमरा कह। ठीक है, तू कहै छ तऽ हम अथी कऽ लै छी एक तऽ बार। हमरो बात मानबिही कि नहि मानबिही तू? कहे एकरा गलती माने ला। तऽ गलती अपन महसूस करै छ तू अपन गलती? हम तऽ कहले माफ कऽ देथिन, जे गलती केलिए से केलिए, आब नहि करबन गलती से। ठीक है, एहन तरह के बात नहीं होय के चाही, बाबू से माफी मांगू, कह दै माफ छी। कऽ देथिन बाबूजी। एहि बेर तोरा सार बेटी माफ कऽ दै छियै, दोबारा माफ नहि करवाए के बाद एक दूरा पर तोर। ठीक छै। जाओ जाओ, मछली बनाओ। बाबू। हाँ। अरे चल ना, बथानी पे देखै छियै, भैंसी बियाई वाला छलै, की भेलै नहि भेलै ओकरो देख लै छियै। बाप रे बाप। जल्दी चला। चल। तोरा तऽ अपने नहि ठिकाना रहै कोनो बात के।